लट छै लट नहि कहै छौ छोड़ै लए उठा के यहाँ पर तो हमरा हमरा पटक दे मुड़ी मचरा तो ये तो हम आज देखा हाँ, दै एकरा- ये इसको मार लेबै ये ये दीदी सब ये कुम्हर लेबै ये आउ आउ कुम्हर का एकर जे छै से कते नीक नीक अदौरी बनै छै मरब्बा बनै छै एकर जे अहाँ जे खैबै तऽ बार बार मोन हैत जे ओकरे कतऽ छै। आइ हम खोजि कऽ हमरा झुलनीके खोजबै जे झुलनी मरब्बा वाली कतऽ गेलै हन सिजकुमर वाली, ओकर मरब्बा बनेबै। आइ ओकर रंग बिरंग के चीज बनै छै सिजकुमर के। ये काकी सब ये ये कुम्हर लिअ ने ये ये भैया यौ कुम्हर लेबै यौ आउ ने लऽ जाउ ने अपना कनिया लए देखियौ ने एकर अदौरी बना देत। ई कहियो खयबे नहि केलियै हन तरह कहै छै नहि लेबै। ये दीदी सब ये कुम्हर लेबै ये गेदार केहन हम टोला आबि गेलियै। एकोटा आदमी नहि आबै छै, बहिनो नहि हमरा भेल हन। आ जयबै जे घर तऽ हमर सिया तेहन छै, कहतै गे मौगी पाइ ला, नहि देबै तऽ चारि चोरीके मारि मारतै। हम की करियै से नहि जानि, कुछो नहि हमरा फुराइ छै। केहन देखै छियै ओहि टोला आरमे जाकऽ ये कुम्हर लेबै ये एहि अङ्गना देखियै जाकऽ की करै छै। ये कुम्हर लेबै ये कोइ नहि बाजै छै। ये कथी बेचै छियै? यौ कुम्हर बेचै छियै, जकर अदौरी बनै छै, मोरब्बा बनै छै, रसमलाई बनै छै, ओ चीज भी बेचै छियै। अच्छा। हँ। देखू केहन है कन साइज। अहाँ तऽ लेबै यौ, साइज करै छियै, बड़का बड़का छै। अरे पहले साइज देखबै तकर बाद न, पसंद होत हमरा तब न लेब। अहाँके घरमे कनिया आर नहि यऽ? कठगर है कि पुल पुल करै है कि बुधगर है कि एने से देखब तकर बाद न। यौ मालिक अहाँ केहन बात बाजै छियै? ओ कठगर गुदगर के कुम्हर होइ छै केहन तेहने छै। अरे देखबै टोपबै परखबै सामान केहन है, अच्छा है नीक है कि ओहिमे सड़ल नहि तऽ नहि सुनू ने, है, अहाँके नहि बुझायत। पिलुआ तऽ नहि फड़ल है, पहिले देखबै तकर बाद न। जानै छियै झुलनी जतेक कुम्हर बेचलकै हन देलकै हन एकोटा सड़ल नहि निकललै हन। एतेक नीक जे छै से झुलनी कुम्हर बेचै छै जे ओकर अदौरी अहाँ बनेबै तऽ खाइते मोन करत, आ अथी मरब्बा बनेबै ओहो खाइते मोन, आ फेर मोन हैत जे झुलनी कतऽ गेलै हन, कुम्हर वाली नहि आबै छै, हम फेर लेबै। अरे तऽ पहिले सामान देखाउ ने तकर बाद न। अयौ अचरा अहाँ किया छुए छियै यौ? अचरा नहि कहै छी, पहिले सामान देखाउ ने। अहाँ अपना कनिया के बोलाइयो ने, नहि यऽ तऽ? कनिया है अभी अंदर, लेबै हम कि हमर कनिया पाइ देबै? ये हम कि हमर एहिठमा कनिया यौ देतै? बाड़ी मे अङ्गना चलू ने। अङ्गना मे नहि जेबै, हम रखू ने। अङ्गना मे की करै जेबै? बड भारी छै यौ। लेबै अहाँ तऽ अङ्गना मे की देखियौ करै छी? देखियौ केहन हमर कुम्हर छै, जे एक बेर कुम्हर खरीद लै छै ओतऽ तऽ बार बार खोजैके मन होइ छै। देखियौ नीक छै ने, अपना हमरा गाछ छै यौ, ओहि गाछके कुम्हर छियै। बड्ड मेहनतसँ की कहू मालिक, कुम्हरके गाछ लगेलहुँ, मेहनत कयलहुँ तब ई फल देलकै हन। आ बिना खाद पानिके जे छै से कुम्हर फड़ै छै। देखै छियै बाजार आरमे खाद देल रहै छै तऽ नीक नहि ने टेसगर लेत, आ लेकिन देखियौ हमर कुम्हर देखियौ। देसी है कि विदेशी? देसी छियै यौ, विदेशी हम कैला बेचबै? तेँ ने एक बेर अहाँके कहलहुँ, ई झुलनी विदेशी कुम्हर नहि बेचै छै, देसी बेचै छै। तऽ लेबै? लेबै नहि तऽ लेबै तब ने एलियै। कोन लेबै तऽ बोलू ने, दाम कहै छी। केना दै छी कुम्हर? ई अहाँके दऽ देम 200 मे, आ एकर जे छै से 180 लागत, किया तऽ एहिसँ कनि ई देखै छियै पैघ छै। देखा दै छी यौ मालिक, लेबै तऽ उझलै छी। उझलो ने। देखियौ हमरा ली, दुनूमे सँ कोन लेबै? आँय मालिक जल्दी लऽ लिअ, हमरा बुलैत बुलैत पैर दुखाले, बहिनो नहि भेल हन। सही सही रेट लगाउ ने दुनूके। एहिके 200 कहलहुँ आ एहिके 180। जानै छियै परसो आयल रहियै बेचलियै हन 300 मे बिकलै हन। बे ओहि डौरी पर गेलियै रहए बड़का दरवाजा। अच्छा, एकर 200, एकर 180। हँ। अहाँके की कहलियै यौ? अहाँके हमर? हँ। है, अहाँ ई की बाजै छियै यौ? यानी अहाँके सामानके कते रेट है? कहलहुँ तऽ 200 आ 180, इएह ने हमर सामान भेलै। ओ कथी अहाँ बोलै छी? कुछो नहि बोलै छी, कहलहुँ कि अहाँके घरवाला है कि नहि है? आ ई की बाजै छी अहाँ यौ? घरवाला है कि नहीं है? तऽ घरवला छै नहि, तऽ अहाँ ओहिना केना बुझै छियै? हमर घरवला छथिन, विदेशमे छथिन। अच्छा, विदेशमे रहै है। अहाँ ओनाहिते रहै छी, अकेले रहै छी घर पर? नहि, हमर एगो छोट ननैद छथिन आ साउस आ ससुर छै, बूढ़ साउस छै, तऽ सब ने अथी करऽ पड़त। जा दियौ, हमर घरवलाके अबैया छै से पता यऽ, ताहि दुआरे हम नहि नहि लेबै मालिक, तऽ हमरा जा अरे लेबै ने, अहाँ दाम कहबै तब ने लेबै। केहन छै एकदम भटो यौ। अहाँके घरमे कनिया नहि यऽ? अहाँके नहि बुझ आबैया? कनियाके बोलाउ। अरे कनिया एहिमे की करतै? माल लेबै हम, सौदा देखबै हम, पसन्द हेतै हमरा लेबै हम। एहिमे हमर कनिया हाथ की की लए करतै? छुए छी अहाँ यौ? हाथ नहि छुए छी, मतलब सौदा चेक करै छी जे केहन है। जे दाइ लगै छै केहन ई मरद लगै छै, छुछ छिछोरा नाहित करै छै। लेबै तऽ सेहो कहू, हमरा बहिन नहि भेल हन। आइ बहिनके बेरमे अहाँ जे छै से केना करि रहल छी? अरे तऽ दुनूके दाम हम कहै छी लगबै लए। तऽ अहाँ दुनू तऽ हम बेच रहल छी। एक एकरा नहि कहै छी, एगो कुम्हरो लेबै अहूँ। की अहाँ बजली? अपनो दाम कहियौ, एकरो दाम कहियौ। बोलैत बोलैत अहाँ भसला गेलियै हन की? कि सुति आर के उठलियै हन? सुति के नहि कि उठलियै। सपना देखै छी? हम सही कहि रहल छी। कथी कहि रहल छी अहाँ? कते दाम, कते रुपया लेबै अहाँ? हम लेबै? हाँ। अहाँ बहुत जे छै से बहुत खराब बात भऽ जायत। है, हमे खराब के कोन बात है? ई सही जानै कहै छी तऽ छियै। अहाँ मतलब अथी कऽ रहल छी। ई की बाजि रहल छियै अहाँ? कते लेबै? 500, 1000, 2000, 5000, 10,000, 50,000, बताउ अपन। सुनू, बोलू। अहाँ अपन पैसाके घमंडी नहि देखाउ। एक गरीब आदमी आ बेवला नारी अयलै हन आ बेचै लए कुम्हर, तऽ अहाँ तकर जे मजबूरीके अहाँ मौकाके लाभ उठा रहल छियै। एहन खराब शब्द जे बोलि रहल छियै, एको रत्ती केहनो अहाँके जीमे लाज नहि होइए? कोन शरमसँ, कोन जीसँ बोलै छियै अहाँ यौ? अरे हम तऽ चाहै छी कि अहाँ जे एतेक गो भारी सामान उठा के माथा पर बेचै छी, जे ई सब बेचनाइ छोड़ि के अहाँ महल के रानी बनू। हे सुनू, आइ भगवान हम गरीबमे जन्म भेलै तऽ गरीबके जे छै से बहुत बड़ा जे छै से इज्जत आओर मर्यादासँ रहै छै, लेकिन अहाँ जगती अइ अमीर आओर घमण्डी एतेक जे छै से पापी नरकी नहि तऽ बात नहि बोलू। जादे टाइम नहि लगाबू, जल्दी बाजू ने, कते रुपया लेबै? सुनू, गरीब छी हम सही, लेकिन हम इज्जत वाली छी। अहाँ जगती छिछोरा नहि छी जे पैसा के अहाँ घमंडी देखा रहल छी। अरे सही और बात एहन कहै। शब्द के अहाँ जे छै से जे उपयोग करि गरीब रहल आदमी छी। के 2 गो रुपया दऽ दे, लेकिन बुद्धि दो। अरे अहाँके तऽ हम रानी सुनू। बनाबे के सपना देख रहल छी ना। कहै छी छोड़ै लए, कहै छी छोड़ै लए। जाओ, माथा के छियै? तोरा के कहलको बाहर आवे लगे? हैं? बाजू ने। के कहलको तोरा बाहर आवे ले? ए, सुनू तऽ, अहाँ के छियै ये? ये हमरे से छियै। अहाँ के से छी? हाँ। एहन बजर खसुआ टटीबा मुड़ी मचरा के रखै छियै जे हमरा पैसा के लोभ देखा रहल यऽ। पहिले कहलक जे हम कुम्हर हम खरीदम आ तकर बाद हमरा जे छै से एहन एहन बात बोलैया, तऽ हमरा पकड़ धकड़ करि रहल यऽ। है, अहाँ एना बात नहि बाजू उल्टा सीधा। लिअ कुम्हर, जाउ। क्या कहलक अहाँके कुम्हर किनै लए यौ? अरे हम कहलियै मोरब्बा बनेबै, तोरा के कहलको यहाँ पर आवे ले? हम अपना दोसर लिए कुम्हर बेचला। अच्छा, लिअ, लिअ, जाउ। कुम्हर अपन बेचै छलियै, रास्ता धऽ कऽ जाइ छलियै तब अहाँके सएह बोलैला। अच्छा, लिअ ने, जाउ ने। लेकिन सुनू, एना जे हमरा पकड़ धकड़ आ चाहे हमरा जैसे अगर दोसर रहते रहे तऽ बढ़िया से जे छै से मुंह तोड़ के हाथ में कतौ जाते ए, रहे। अहाँ चपरासल बात नहि बाजू। कुम्हर लिअ, निकलू अहाँ एतऽसँ। चपरा सर। तब कथी? जतेक हमरा सबके इज्जत छै तते अहाँके नहि यऽ। अहाँके इज्जत यऽ तऽ मोबाइल के फिरै छी, घर में रहितो ने हमरे सब जकाँ। आँय? बौआ छै, अहाँके घरे में बैठल जे छै से पेट भरैया। तब कथी? तऽ तहिना हमरा सबके बिजनेस, हमरा सबके बिजनेस छियै, बेचै छियै तऽ खाइ छियै, केकरो चोरी डकैती नहि करै छियै। एना जे छै से छुच्छु भेलै ने जाने एतऽसँ। रखै छी। कहि देलियै ने हमरा से उल्टा सीधा से सीधा नहि के कहि से सकै के तऽ बज्जर खसा देबै, आगि लगा देबै बज्जर खसुआ फेर के, कहि कटिला देलियै के, अहाँ मुड़ी ने, बचरा के। छोट छै, छोटे भऽ कऽ रहब, बड़ा बने के कोशिश नहि करी तऽ फेर हमरा छोट छोट अहाँ कहबै? हाँ, ले जाए एतऽसँ। मुँह मुँह के लगै छै छुतहरी के, जेहने मर्दाना तेहने मौगी। तोहर अपन मुँह नहि देखै छी? हाय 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 कर। जा, बैक। गे मौगी, तो हमरा जे छै से फेक दी। तोरा कथी होइ छै? की होइ छै? अहाँ के तऽ मर्दाना बड़का पैसा के देखै तू हमरा अथी करबी रे बड़ा कथी बा आ बहू के दुनू के जे छै से फोड़ि कऽ। जादे नखरा नहि कर, की बुझलियै? लट लट नहि कर। लट लट हम कहै लट छियै? लट नहि। कहै छौ छोड़ै लए। उठा के यहाँ पर। तू हमरा हमरा पटक दे मुड़ी मचरा तो तो हम आज देखा हाँ, दै एक छी बहू के एकरा। तू हटेली। भगली, भगली हमरा। भगली। जब कुमारला। भगली। तोरा की बुझाइ दै छौ? हाँ? भाग बजार खसुआ, जाइ छौ हम पुलिस के फोन करै लए आ नहि आइ जे छै से मर्दवा मौगी के चलान काटि देलकौ तऽ तू देख ली। हुर देबो हुर। हमरा हुर दे। कभी कभी छोट छोट भऽ कऽ छोटे जकाँ रही। गई। कि नहि? छोट सा जे छै बान्हि देबो आ चोरी के इना में हे मौगी, अगर छोट जाय से तू नहीं खरीदबी साग सब्जी आ नहीं जे अथी काम अथी ए, चल ना ज्यादा भाषण ना पेटे कर, नहीं भरतो गुजारे नहीं जैतो जरना जाइ छै अमीरी के कर छै खर्चिया के हम जाइ छियो हमरा बीपी लो भऽ गेलै एक सारा धर बज्जर मौगी तैं भेली अमीर के कर छै ले, आग ले। लग जेतो तोरा घर में ओइ कोठा में ओइ अथी भाग गई मौगी भाग हमरा जे से कुम्हर के फेंक जागे बज्जर खस भाग हमरा पर से। तोरा हम अथी करू तोरा की हो जाय छौ हां बाप रे मोटकी जो उधर जो उधर हम जाएंगे बजर खस हम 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 हां बजर खस तू कर गलियो हना ओनहाई बजर खस पड़तो छुथारी तई नहीं बज्जर तो तोरा पर गिरतो गे देखिए उ भाव नहीं हतो के तोरा में भाव भाव सोचो त देखै छै रोडे रोडे छिछियाल रोडे रोडे हम छिछियाइ छै हम कोठा ढल जेतो बजर खस पड़तो तोरा मुंह में घा भर देतो जे छै से दाँती फूट जेतो छुथारी देखै नै छै छुथारी कनि घिनौनी आतै नै गे छिछियाल फिरै फिरै छी गे देखलो केहन के छै तू कथी बेचे ला जाइ छ एतऽ रहि हमरा बजर खसते अमीर तोरा बज्जर खसतौ देखाबै छै तोरा सिया पर बज्जर खसतौ तोरे से पर गिरतो से पर करे छौ ना से छोट छोट बुद्धि होइ छै बुझले तोरा के कहलकै मुनि मत रह ओइ छिछियाही के तऽ हम चाहलियै कि जे चल जेते रहतौ तोरा हम चुरतियो तक लेकिन ओइ छिछियाहिए के चुरैत चुरैत छुछनर जाके से डाही जनमल के हमरा बिहान भऽ गेल तोरा हमरा में नहि मन भरै छौ हमरा कथी नहि छै रे मुँह नहि छै कान नहि छै रंग नहि छै रूप नहि छै कथी छै छुछनरहा के छुछनरहा रहिए गेलही तू सब दिन हँ? कनि ओकरा पर देखलियै लहक चहक ताहि दुआरे लहक मन दौड़ चहक गेल देखै छी। तोरा घर में चल एतऽ तऽ मारबो तऽ लोक हंसते दुसते तोरा घर बंद कऽ के सौंसे देखै तोरा आ मौगी के कम फोड़ दे चल सारा तू आइ